नमस्कार सब गोटा के, हम रजनी पल्लवी आइ एकटा निर्गुण गीत पर चर्चा करब। निर्गुण दरअसल भक्ति के एक प्रकार छै जाहिमे मानल जाइ छै कि भगवान एक छथिन, ओ निराकार छथिन, अनादि छथिन, अनंत छथिन, परमपिता परमात्मा छथिन। जखन एहि सोच के गीत के माध्यम से व्यक्त कयल जाइ छै तो ओ निर्गुण गीत कहाइ छै। हम सब बुझि पाबी या नहीं, लेकिन हम सब गोटे कखनो ने कखनो निर्गुण गीत सुनने छी। जेनाकि मन्ना डे जी के गायल बहुत प्रसिद्ध गीत लागा चुनरी में दाग छुपाऊँ कैसे, ई एक निर्गुण गीत छै। या अनूप जलोटा जी के गायल भजन मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊँ, या चदरिया झीनी रे झीनी, ई सब निर्गुण गीत छै। निर्गुण गीत में उपमा या सांकेतिक रिप्रेजेंटेशन के बहुत इस्तेमाल होइ छै। अक्सर निर्गुण गीत में देखबै दाग, चुनरी, बाबुल, नैहर, एहि सब शब्द के बहुत इस्तेमाल होइ छै। और यदि एहि शब्द के सांकेतिक अर्थ पता होय तऽ निर्गुण गीत सुनऽ के आनंदे किछु और छै। परम पिता परमात्मा एक छथिन, सब आत्मा हुनके से निकले छै और फिर हुनके में लीन भऽ जाइ छै। निर्गुण गीत में आत्मा के दुल्हन के उपमा देल जाइ छै। परमात्मा सब आत्मा के पिता छथिन, अर्थात आत्मा दुल्हन छै तऽ परमात्मा बाबुल, और परमात्मा के निवास आत्मा के नैहर। जीवन चक्र चले छै और आत्मा रूपी दुल्हन के धरती लोक आबऽ पड़ै छै, यानी दुल्हन के अपन बाबुल के घर छोड़ि कऽ सासुर जाय पड़ै छै। विदाई काल में बाबुल दुल्हन के समझाबै छथिन कि सासुर में कोना रहऽ के चाही। सासुर यानी धरती लोक पर आत्मा के एक नया शरीर भेटै छै, अर्थात एक नया शरीर रूपी चुनरी भेटै छै या चादर भेटै छै। कोनो निर्गुण गीत में शरीर के चुनरी सँ तऽ कोनो में चादर सँ दर्शायल जाइ छै। शुरू में चुनरी एकदम साफ रहै छै, ओहि पर पाप कर्म या कलंक के कोनो दाग नहि रहै छै, जेनाकि एक मासूम छोट बच्चा। समय बीतैत जाइ छै और मनुष्य बाल्यावस्था सँ युवावस्था में जाइ छै, किछु और पैघ होइ छै तऽ सांसारिक विषय वासना में लिप्त भऽ जाइ छै और विदाई काल में बाबुल जे समझेने रहै छथिन सब बिसरि जाइ छै। जतेक पाप कर्म करैत जाइ छै चुनरी में ओतेक दाग लगैत जाइ छै, चादर ओतेक गंदा भेल जाइ छै। फिर अंत समय आबि जाइ छै और दुल्हन यानी आत्मा के बाबुल यानी परमात्मा के घर जायके समय आबि जाइ छै। तखन पश्चाताप होइ छै कि एतेक गंदा चुनरी लऽ कऽ बाबुल के घर कोना जाउ। लेकिन आब पछता कऽ की हेतै, विदाई के डोली आबि जाइ छै। चारि गोटे ओहि डोली के कन्हा पर उठेने दुल्हन के अंतिम यात्रा पर लऽ कऽ निकलि जाइ छथिन। चिता के आगि में जरि कऽ आत्मा पुनः परमात्मा में विलीन भऽ जाइ छै और अहिना जीवन चक्र चलैत रहै छै। तऽ ई छल निर्गुण गीत के खिस्सा। कबीर के निर्गुण गीत के जनक मानल जाइ छनि। ओना कबीर सँ पहिने अमीर खुसरो सेहो बहुत निर्गुण गीत लिखने छलखिन। हम एक निर्गुण गीत लऽ कऽ आबि रहल छी जकर रचनाकार छथिन श्री वाचस्पति ठाकुर सुजीत जी। वाचस्पति जी लदारी दरभंगा सँ छथिन और पेशा सँ शिक्षक छथिन। हुनकर एक गीत संग्रह गीत सुनू मीत के नाम सँ प्रकाशित भेल छनि और हुनकर बहुत रास पुस्तक प्रकाशन के क्रम में छनि, जेनाकि फरिच होइत नयन, नेताक भूत इत्यादि। तऽ ई मैथिली निर्गुण गीत एहि शुक्र दिन 1 अप्रैल साँझ 7 बजे में रिलीज करब। ई गीत हमर यूट्यूब चैनल के संग संग बाकी सब म्यूजिक प्लेटफॉर्म पर उपलब्ध रहत, जेनाकि Apple Music, Spotify, Jio Saavn, Gaana, Wynk इत्यादि, और कॉलर ट्यून के लेल सेहो उपलब्ध हैत। यदि अहाँ ई वीडियो 1 अप्रैल के बाद देख रहल छी तऽ गीत के लिंक एहि वीडियो डिस्क्रिप्शन में भेट जायत। हमरा पूरा विश्वास अछि जे श्री वाचस्पति ठाकुर सुजीत जी के कलम सँ लिखल ई क्लासिक निर्गुण गीत अहाँ सब गोटा के बहुत पसंद आयत। तऽ एहि विश्वास के संग आब विदा लै छी। धन्यवाद।